सब्सक्राइब करू और ई घंटी जे देखाइया तकरा टिपनाइ नहि बिसरबै। नमस्कार, आइ हम बतायब सोहाग मथबाक विधि और कथा। तऽ 13म दिनक कथा सुनलाक बाद एकटा सोहागिन नव नुआ चूड़ी पहिर कऽ काठक तामामे धनी और धान लऽ के बैसथि और हाथमे 3टा काठी, जे काठी आम, नीम आ बेलक रहत, से बामा जाँघ तर राखि कऽ ओकरा गोल गोल घुमौती। तऽ ई भेल सोहाग मथबाक विधि। आब सुनू गणेश जी द्वारा सोहाग माथब और बाँटब। मधुश्रावणी दिन गणेश जी गौरीसँ कहलनि, माय, आइ मधुश्रावणी छियै, हम सोहाग मथब आ जे कियो मांगत तकरा हम देबै। गौरी कहलखिन, अवश्य मथू आ जाहि वस्तुक प्रयोजन हो से सब कहू, हम सब ओरिया देब। गणेश जी कहलनि, हमरा धान, धनी, काठक तम्मा आ नीम, बेल आ आमक काठी चाही। गौरी गणेश जीकेँ सब वस्तु ओरियाउन कऽ देलखिन। गणेश जी सोहाग मथलनि आ बाँटऽ लगलाह। सर्वप्रथम एक धोबिन आयल आ ओ सोहाग मांगल। गणेश जी ओकरा सोहाग देलनि आ कहलनि, अहाँ धोबी नुआ वस्त्र धोयताह, भट्ठी लगौताह, भरि दिन परिश्रम करताह आ साँझ खन घर औताह, ताहिसँ अहाँक सोहाग बढ़त। तकरा बाद एक कैथिन सोहाग मांगऽ एलखिन। गणेश जी हुनको सोहाग देलनि आ कहलनि, अहाँक देवानजी भरि दिन लिखा पढ़ी करताह आ साँझ खन घर औताह आ अहाँ अपने सिकी, मौनी, चंगेरी बुनब आ खोपाक विन्यास सब करब, ताहिसँ अहाँक सोहाग बढ़त। तकर बाद एक मलाहिन अयली। गणेश जी ओकरो सोहाग देल आ कहल, अहाँक मलाह माछ मारताह आ बेचताह, जाल बुनताह, टॉपी बनौताह। अहाँक देह मछाइन महकत, ताहिसँ अहाँक सोहाग बढ़त। तखन एक मालिन अयली। गणेश जी ओकरो सोहाग देल आ कहल, अहाँक माली भरि दिन फूल तोड़ताह आ साँझ खन माला गाँथि अपन ग्राहक सबके घर पहुँचौताह, ताहिसँ अहाँक सोहाग बढ़त। तकर बाद एक गोआरि एली। गणेश जी ओकरो सोहाग बाँटल आ कहल, अहाँक गोआर भरि दिन गाय महींस चरौता आ साँझ भोर दूध दुहता आ अहाँ दही पौरब, घी मथब आ दूध दही बेचब। अहाँक देह फोकरैन महकैत रहत, ताहिसँ अहाँक सोहाग बढ़त। तखन बनियाइन एली। ओकरो गणेश जी देलखिन सोहाग आ गणेश जी हुनका सोहाग देल आ कहलनि जे अहाँक बनिया तराजू बटखरा धोता आ भरि दिन सौदा बेचता, अहाँ हुनका मदति करबनि आ अन्न सबके फटकि झाड़ि बना रखबनि, ताहिसँ अहाँक सोहाग बढ़त। सबसँ पाछू ब्राह्मणी एली। ओहो गणेश जीसँ सोहाग मांगल। गणेश जी हुनको सोहाग देलनि आ कहलनि, अहाँक ब्राह्मण पूजा पाठ करताह, वेद पुराण अपनो पढ़ताह आ विद्यार्थियो लोकनिकेँ पढ़ौताह। अहाँ जनउ काटब आ घर आंगन पवित्र राखब आ पवित्रतासँ भानस भात करब, ताहिसँ अहाँक सोहाग बढ़त। एहि प्रकारेण आनो आनो जातिक सधवा सब आयलीह आ गणेश जी सबके सोहाग बाँटल आ अपन अपन धर्मक आ जातिक अनुसार उपदेश देलनि। सब कियो प्रसन्न भए सोहाग लऽ लऽ अपन घर गेली। कथा सुनलाक बाद सोहाग मथनिहारि 5-10 गोटाके सोहागिनके बामा हाथे कनि कनि सोहाग बाँटथि। आब बरक हाथे कनियाँके सिन्दूरदान हेतनि। सिन्दूरदान भेलाक बाद विधकरी कनियाँके टेमी दगथिन। आब कनियाँ पूजा परसँ उठि अपन गोसाउनि घरमे अपन अपन कुलदेवता जिनकर जे होइन तिनका गोर लगती। फेर सब श्रेष्ठ सबके बर कनियाँ गोर लगती। साँझ खन साँझ कोबरक गीत हैत आओर अगिला दिन भोरमे निर्माल विसर्जित कऽ देबै। एहि तरहें अहाँक मधुश्रावणी व्रतक समापन भेल। अहाँ सभक बहुत बहुत आभार जे अहाँ सब हमरासँ कथा सुनि हमरा पंडिताइन बनेलहुँ। हम शिवगौरीसँ अहाँ सभक दीर्घ सोहागक कामना करब आओर अपन त्रुटिके लेल क्षमा मँगैत अपना कथाके विराम देब। धन्यवाद।